मम्मी छै केना छै नीक छै हमहूँ बड़ नीक छियौ कथी कहले है हँ आब हल्का हल्का ठंडा चलि आयल हो आ लागि रहल है ये हम सब जर जवान छी हमरा सब ला केला झखै छै तो सब बूढ़ पुरनिया भेले तोरा सबके ने ठंडा से डर हो आ भय हो हाँ हम सब तऽ केहनो रहबी तऽ फिटे रहबी नहि तू अपना लागी सोच बुढ़िया है रुक फोन तऽ, बंद कर। रुक रुक तऽ है ई कोन बात भऽ गेलै देखै छी अपना माय से बतियाइ छी हे माय वाली चुप ई घर अंगना कहिया बहरेतै हैं सबेर में बाहर नहीं ने छलियै या बाहर ले तऽ देहना गंदा रहतै मारे हवा बहै छै तुरंत बहारि दै छी गिर पड़ै छी हम की करी गाछ वृक्ष कथी ला रोपि के रखने छी अंगना में भरि दिन हाथ में झाड़ू लेने रह हमर अंगना दुआर हमरा साफ रहबाक चाही ए भरि दिन में 10 बेरी बहारबे करू हम तऽ तोरा कथी लऽ छियो हम पूजा करे ले अहाँ कयटा काम करै छी से बताउ तऽ हम किया करू जकरा पुतोह रह से काम करे वाला सास काम करते तोरा तोरा लग कथी करब हाँ से तऽ देखे के बुझाइए जे खा खा के के मोटायल जाइए के करते करते गलल जाइए तोहर घर वाला के तोहर कमा खा के मोटायल छी कि अपन कमा के खा के मोटायल छी हम हाँ तऽ अपने खा के मोटायल छी तऽ शांत रहू ने भरि दिन काय काय केला कर रहै छी काग जकाँ बेसी जब बचबी ना तो जी घींच लेबो हम तो चाय बना के लाग हट गे my गे my चाय बना जल्दी ये बिना चाय में जहर धऽ कऽ पिया दे बुझिया के हम ई पुतोह सबके केना ठीक होइ छै से ढोलकपुर वाली के पूरा गाम के सिखा देबै सब पुतोह के बस में हम कऽ के रखबै जा आइ गे माय एना फुकना जकाँ कैला फुलल छै ए माय के बेटा कथी भेलो जा हम पूछे जो तोरा से तू हमरा पूछे जे कथी भेलो तोहर घरवाली के की सिखेली हम हम नहीं बुझे छियो परीक्षा कह न हम एलियो हाँ तऽ ने घर दुआर बाहरल छौ ने काम धंधा करै छौ चाय बना के कहलियो तऽ चायो नहि देलकौ हँ एखन तक हमरा के ओहो भरि दिन भरि राति खटैत रहै छै मशीन थोड़े छै जखन तखन देखै छियौ मोबाइलेमे घुसल रहै छौ हँसि हँसि कऽ मसक मसक कऽ गप करैत रहै छौ अरे ओहि लए कैला पिताइ छै अपने परिवारमे से ककरोसँ बतियाइत हेतै ए तू तऽ ओकरे लेबे करबी पक्ष घर वाली छियौ ने गै तऽ तोरो पक्ष तऽ लै छियौ आय सुन एहि घरमे रहैके छौ तऽ हमर बात मानऽ पड़तौ दुनू गोटाके नहि तऽ जो एहि घरसँ निकलि जो है तऽ बैस अक्का चहिना होइ छै बैस कथी लए जाइ छी ककरो घरमे बैस कऽ चाय पियब आ भाषण करब ई बुढ़िया सही तऽ नहि कहै छै मोबाइल हमरा ध्यान राखऽ पड़त हे की भेल कथी गुनगुनाइ छी रुकू आबै छी हम इहो खिड़की पर से सुनि लेलकै सबटा बात हम तारी बेटा के सुनै छलियै खिड़की लसँ कथी अहू माइये सन भऽ गेली हे तऽ हम अहाँके माय के केहन स्वभाव है से अहाँके नहि बुझल है हे हमहूँ चिन्है छी अपना मायके आ अहूँ चिन्है छी हमरा मायके हम बुझते छी अहाँ जे खा पी के कनी देर बैसली तऽ हम अपना माय के हाल चाल पूछी छी जखने फोन लगेलियै माय फोने पर है आ काँय काँय करऽ लगलै हम चट से फोन काटि देली सुनती तऽ की कहती से कहू तऽ आ हम ही पूछै छी रोज रोज उठौना जकाँ ई भोर साँझ माय से बतियेनाइ अहाँके निमन लगैए गदैया तऽ दोसर मनुख से बतियैती दोसर मनसा से बतियैती तऽ नीक लागी ओहि दिन तऽ काटि देब हम तऽ काटि देब तऽ माइए से ने बतियैली माय से बतियेली तऽ रोज रोज नहि बतियाके है अहाँके माय अहाँ लग है तऽ कते नीमन है आ हमर माय हमरा से दूर है तऽ हम अपना माय के हालो चाल नहीं पूछू तऽ कैला ने कहली माय कि अपने घर में बियाह कऽ दैतो गाँव में ए हमर बियाह गाँव में कऽ दीतै हाँ तऽ अहूँ अपना बहिन के बियाह अपने गाँव में कऽ लीती तऽ ठीक रहित ने अहूँ माइए सन भेल जाइ छी नहि हमरा टोकू बजाउ अथी भेल तऽ काटि देब तोरा हम गाय के खुआबै छै तऽ देखै नहि छली आ महारानी सुतल हेथुन हरदम कथी लए चाय चाय करै छै माय अच्छा चुप हम गेल रहियै टोला मोहल्ला घूमै लए बुझलियै हाँ। पुरना घरमे पिपराली वाली का सबटा सोना चानी चोरी भऽ गेलै हन रमौल वाली के कही जते गर गहना छै खोलि खालि कऽ अपन पेटीमे तिजोरीमे कतऽ रखतौ राखि देला बादमे किछो हेतौ तऽ हमरा नहि कोइ कहै लए आबिया कर कर नहि करिहे सब घरमे चोरी भऽ रहल छै बड़का गंभीर विषय छै कहऽ पड़त रमोल वाली के हमरा बुझायल रमोल वाली रमोल वाली की बात सुनै मर कहू ने की ई जते गर गहना है हाँ। सबटा खोल के धऽ लिअ पेटी में। गिदैया कैला? ये पूरा टोल में हल्ला भऽ गेल है, चोरी होइ है। सबके घर में चोरी हुई है? भेलै पिपरा वाली घर में चोरी भेलै। सब तऽ धोनी छियै, कात गो पहिर ले छी। यहाँ सठिया गेल हँ। जे कहै छी सुनू ने, गहना धऽ दियौ। ठीके है, आब अहाँ कहै छी कहूँ चोरबा लऽ जाय, चोरा के तऽ जेहो है सेहो चलि जाय। नहि, जाउ गहना धरू अहाँ। अच्छा होते, अहाँ कहै छी तऽ हम हटा लै छी। जाउ आ कने चाय लेने आउ। होते। बड़का टेंशन हो गेलै। अरे तोरी के आइयो तऽ काज छलैए। ए रमल वाली। हाँ। ए, चाय रह दियौ, हमरा एकटा काज याद आबि गेल। तुलसी पत्ता खेतै। भूख लागल है। खाइ छ? हुनका नाश्ता खा लै छी माय। तोरा तऽ खेनाइए छ, कथी छ खेनाइ सुतनाइ, ओहि छोड़ि कोनो कामे नहि छ। घरके सब काम तऽ हमही करै छी ने माय। कानमे खोलि लेलह हँ? कतहु हरा लेलक खाइके चक्करमे? नहि, अहाँके बेटा कहै छली काने टोला मोहल्लामे बड़ चोरी होइए। हँ, बन्ने राखि लेलह। धऽ नीक लिअ। जगह से रखल ना? हँ माय, रख लिअ, ललका बैगमे पेटीमे कऽ कऽ धऽ देने छियै। हे उठ। खाय दू। उठ पहिले, थारी एक प्लेट तारा गया टुकुर टुकुर हमरा दिस तकैया, ओकरा सानी पानी बोझ गेलौ ओतऽ महकैया दुनिया का गोबर करची क क गोढ़ा पाथक। जा चल। खाय दू। आ पहिले चल। केहन साउसी से नहीं जाइन। आब खा खाना, तोरा हम खुअबै छियौ तऽ हम दोसरे सोचमे रखै छी खाना खुअबै छी। इएह छै बुझाइए। कतऽ जाइ छियै? कथी भेलै? बैठू ने। है बैठू ने, कथी बैठू? खाइ हवे आवारा गुंडा राति घुमेबो, कोनो काम धाम नहि छै? कोन काम है हमरा? कामे की है? अब जाड़ा महीना चलि रहल, ई स्वेटर ने पलिया के रखी छी तऽ एगो स्वेटर नहि किना दे हमरा? हम अपना मम्मी के फोन कर के कहियो ना। दिन राति मम्मी के कहियै। रे कमाबै तऽ ब्याज जोड़ि के देबै, ओहि लागी अहाँ केला टेंशन लै छी? कहिया कमेबै? कमेबै आ बुढ़िया जे मरतै तऽ पूरा जिला में भोज करबै। चुपचाप रहो, बेसी भाषण नहि तऽ करू। ओते नहि है बुझलियै, अहाँ जाउ आ चुपचाप नहीं 10,000 रुपया लऽ लेब, आराम से चलि जायब। लो जाउ, हम जाइ छी कनिका, आबै छी। जाउ ने तऽ अहाँके कामे कोन होबे? लो जाउ अहाँ। खाना जाउ आइ के घूम। जाउ, नीक से रहब, आबै छी। ल किना देतै अहाँ ओहि लागी टेंशन लो, तऽ हम जाइ छी। जाउ ने। प्यार में लोगवा बीमार काहे होला? बजर खसुआ गीत जे गबी हब, ए बजर खसुआ से जहिया से बियाह के लिए कर कमाई के एगो टिकलियो न जनै छै। आइ हमर मताई रही से कपड़ा से लेके लता तक ला सब जोड़ी चिटी दर जाइ छी माइये के फोन कर। छौड़ी लगमे जाइ छियै, भेटबै बेटीके आइ हम। कहाँ देखै छी या हमर बेटी आबि गेल छै। हाँ माय, चलि आयल छै, बैठै गोर लगै। सुहागवती रह, पुत्रवती रह। केना छै गे बौआ? कह आब केना छै? ठीक छी माय, तू केना छै? हमहूँ ठीक छी। आ भैया भाभी? दूर, ओकर सबके नाम की लै छै? बतिया ने कोनो कोनो गप, ओकर सबके नाम छोड़। कैला भाभी झगड़ा केलकौ हँ? हमरा ओ नहि सोहाइ छौ, फुटली आँखि से नहि। हाँ, अच्छा चल, तू ठीक छै ने? हाँ, हम तऽ ठीक छी, हमरा कथी हैत। माय के सुन न। हाँ, कह न। देखी न, जरा चलि रहली, स्वेटर नहीं से पलिया ओढ़ के छी। तोरा स्वेटर नहि छ? नहीं, तोरा जमाई के कहलू आई किन देला तऽ कथी कहे है? बोलो हमरा। हाँ। ढोवाई से किन दे, माय से मांगू न। ठीके कहै छै हमर जमाइ राजा, कहतै ने हम पैसा वाली छी तऽ हमर जमाइ नहि कहतै हमरा से पैसा मांगे ला? तू चिंता कथी ला करै छै? आ कहै तोरा हम छलौ कीन हँ, देबो। कहै छलौ हमरो ला मांग के लाय, बोलू हमरो न हवे स्वेटर। अच्छा, हम देबो ढौआ, 10,000 रुपया अनने छियौ, देबो तोरा। गे माँ, एगो बात कहियौ? कह न। हे की कहियो हमर दियादनी सबके सबके देखैत रहै छै सोना के मंगलसूत्र पहनले कान में के पहनले तोरा हम कहले न रहियो तू हमरा जे कहने रही तऽ हमरो याद छलै तोरा लए लेने आयल छियौ हम ले ले आयल छी हाँ देखियो देख दै छियौ सामान पर्सेमे रखिहें पैसो उएहमे छौ बुझली आ देख कते सुन्दर तोरा लए हम मंगलसूत्र तोरी केना कऽ टाइट भऽ गेलै हम हावो ने घुसऽ दै छियै एहिमे हम देख कानमे आ सोना आनि देने छियै देख देखियो देख ये बड़ी बढ़िया हो गे हाँ माय देख ले ई पर्से लऽ ले देखै छी ढौओ सब सबटा ढौआ तौआ सब चीज इएहमे छौ धर ले धर। ई सबटा लऽ ले हवा तवा नहि घुसऽ दिहे एहिमे ले नीकसँ राख गे माय एगो बात कहियो कह ने बौआ हे तोहर जमाई कथी कहै छै हाँ। हमर सास जे मर ने तऽ चार गांव में भोज करबै देखही बेटा करत कि नहि करत जमाए तऽ कहैया जे मरत तऽ भोज करत हे भगवान हमर जमाए के नीक मति गति दिह कुशल मंगल रखिह देख बौआ आब हम जाइ छियै बुझली महारानी टांग चियार के पलंग पर सुतल हेतौ जेबौ हुरपेटबौ तबे काम करतौ घरके महारानी हम छी कि उ छी ओकरा ओहिना दूटा दाना खा देबै गे बौआ एकटा बात कहै छी अखन जमाय राजा से भेटो नहि भेल बुझली तू आ जमाय राजा एक दिन घरेमे अबिह के हम जाइ छियौ ते जो नीक जकाँ से जइह हमर जमाय राजा के कहियो ने किछो कहिहे हाँ, ना आ जे चीज घटतो तटतो हमरा कहियो हम तोरा देबो हाँ ते जो कथी कहू अहाँके माय लेकिन बड़ मानै हमरा नहि ये हमर तऽ मन रहैया कि हम ससुराइरे में रहि जी हाँ जे कमाई न करे कथी कहू अहाँ ओहि लागी कैला टेंशन लैत रहै छी जे अहाँके मायके जे हम पैसा राखि लेबै हाँ। अहाँके माय जे मरतै हाँ। तऽ हम चारि गाँवमे भोज करबै ने चलू बड़ चलू भाषण ओहि लागी नहि टेंशन लू बुझलियै चलू लेकिन लेट होइया ए कनिया कनिया हाँ माय ई सबटा तू बाहर एक हम एबो तऽ एकोटा पत्ता नहि हमरा अंगना में देखबाक चाही हम अबै छियै खेत खरियान घुमि कऽ माय हाँ अहाँ कखन घरे में रहै छी हमरा कहै छी एकोटा काम तू करै नहि छै हाँ। आ जखन अबै छी काम अढ़ा दै छी भागि जाइ छी खाल दाना अहाँ पेट में के हमरा नहि पचऽ दै छी दुश्मनी है हमरा से है तू मुँह लागल हमरा से बजबी खेनाइ पिनाइ हम सबटा बंद कऽ देबो बुझली ने बेसी जे भाषण करै छी से आबै छियौ घर अंगना जे नहि बाहरल रहतौ तऽ नग धैया के मारि थुरि थार के घरमे धरबो तोरा हम हे भगवान कहिया ई धम धुसरी से हमरा छुटकारा देवा हे प्रभु चल जेते दुनिया से चैन के जिंदगी हम जीती जाले ई जिंदा रहते जेना कोल्हू में जब बरद पेराइ छी सरसों तोरी पेरा काल में तेना हमरा ई पेर के धऽ देने हवे हमरा ई मन तऽ करैयो कि करू आ नहि करू हम के गो दे मोन भौका भाभी भाभी गोर लागै छी भाभी खुश रहू खुश रहू कथी भेल आब भाभी नहि कुछ भेल बौआ रुकू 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 भऽ गेलै केम्हर से आइ कहले छली माय आबे लागी कथी भेल भाभी बड़ी सुंदर बना लेलियै घर में का कानो में के कहिया बनेलियै माय कतऽ हबा माय अबै हे हम छी तऽ नहि भेलै भेल ने भेलै कहिया बना देली मेहमान भऽ गेलै भाभी एक महीना एक महीना सेम टू सेम हमरे सन हवे ए अहूँ के ने हबा हाँ सेम ओहने कान में के ओहने घर में के कहिया फोटो खींच के लऽ गेलियै हम मन से बना देलकी कथी भेल भाभी भाभी माय कतऽ हबा माय के बुलाउ ना हाय कथी भेल एहि परसो सेम हमरे सन भाई तऽ अहाँ से न हो मार्केट सकैया में एक एक रंग के चीज नहीं बिकाई है जेतै क्या कथी भेलै एकरा हे एगो बात कहबै माय ठीके बात कहैत रहै छै देखै छियै केना करी सही बात चलो चलो ना निमन भैया छा हाँ गोर लागै छै भैया आ खुश रह खुश रह कखन एल तू सब अभी अइली केना छा बढ़िया छै निमन छै ने हाँ रमोल वाली चाय पानी नहि देलको हे बैठला कुर्सी देबे चलि न गेल केलको भागि गेल खरे से छी ना तखन तऽ हौ की भेल अहाँ कहली गहना धऽ दियौ पेटीमे हाँ हम अपना पर्समे कऽ के धऽ देलियै गहना गायब है सेम टू सेम गहना अहाँके बहिन पहिर ले है आ परसो देखियौ कजरी हाँ भैया ए बेटी जमाई राजा। माय ए, ए, छी खुश रह जमाई राजा, खुशे खुशे रह, नीके से रह। आगे बौआ। हाँ माय। चाय ताय खेला पीला है कि नहीं किछु? ए आधा घंटा भऽ गेलो, कुर्सियो नहीं देलको बैठे लागी। आगे हमरा घर में कोई सर कुटुंब आके तू ओकरा खाए पिए ला बैसने उठा ला ना पूछबी? यह संस्कार छौ तोहर? आ तू कथी ठाड़ माथा पर हाथ धरे छौ? घर वाली के पाछू पकड़ने जा, कुर्सी ला सबटा। बैठ ना। आ बस बेटी बैठ, हमर जामाई राजा के बैसा दे। आ कुर्सी ला जो, घर वाली के पछुआर थमने रहिए हरदम ही। कथी भेलो भैया, एना के लत्तो की छा? ये ओहिना घर वाली के सामने में बौका बनल छै। जो कुर्सी लगा। आवे में कोनो दिक्कत त नहीं भेलो? जहिया आबै छी ना हाँ ई बिल्टुआ के घर में कर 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 हर हर होते है। चुप ना, अहूँ कते बजै आ बैस बौआ गे बैस। आवे में कोनो दिक्कत ओही दिक्कत लागे तो तऽ नहीं भेलो? ओही लागे तऽ हम ना आबे चाहै छी। हाँ हम पूर्वक छी आ उ ठीक है बुढ़िया, अहाँके सबसे बड़का जहर के बुढ़िया तऽ अहाँके आय छै। बुढ़िया कभी हमरा गई माय गई गई हे, तू अखन जुआने छै, हमर माथा बहुत टनकि रहल छै। कतऽ भागा के फिराक में छी? नहि, भागक फिराक में नहि छी। हमर घर में का कान में का का है? ए एकर घर में का गहना की भेलै, कतऽ रखली? रे तो रखने तऽ रहिए पेटी में, की भेलै? नहि भेटै छै। तऽ हमरा से पूछै छ कथी ला? तऽ केकरा से पुछिए? हमरा सन बैग, हमरा सन कान में के, हमरा सन घर में के कतऽ से एलै? ए संसार में तोरे एहन सामान होइ छै और ककरो दुनिया में नहीं रहै छै। हम बड़ बुड़बक छी और बुढ़िया बड़ नीक है। हम हमर घर वाली चोर से हम कहाँ कहलिए चोर, लेकिन हमरा सन सामान कतऽ से आयल? चलू। कतऽ जाइ छी? बैसू हम ने। रहबै बिल्टुआ के घर में जाइ छी। ए जमा राजा, ए बेटी सुना, रुको ना। जमा राजा, रुका। बात के पहले फरछी अबै हाँ, छै। सुन। मतलब कथी भेलै बात के? हमर बेटी कोनो गरीब गे बेटी, खोल के दान कर दे, दे खोल के। कैला एनी आओ, कतऽ से लेलियै अहाँ ई गहना? अहाँके घरवला बना देने है ने? तऽ अहाँ अपना घरवला के मुड़ी पर हाथ रख के क्रिया खाओ जे हमर घरवला नाक में के कान में के पर आनि देने है। कथी में हमर बेटी क्रिया खेते? तू चाहे छै हमर जमाय बन जा? से तऽ हम नहीं चाहे छी, लेकिन ई बात के फैसला होय पर लियौ गहना कतऽ से अलै। गई खैले आते पति छोड़ ना दे। चुप। एक मिनट भाभी, ई अहाँ के हबे? हाँ। हाँ गे माय, सही बात ही। के देलक, कतऽ से अली? My 10,000 रुपैआ। हाँ। आ ई देलकै आ कपड़ा किने ला ढोआ देलकै। है गे, तऽ ओहि दिन 10,000 रुपया ले मतलब तोरा जे बात कहले तऽ तू नहि लेने रही? नहीं हम चोर छी। हाँ गे my, भाभी के ऐसे कहता। है ओकरा मुंह में नहीं निक लगैत रहे, हमर बेटी कते सुंदर लगै छै ओकरा मुंह में। तो तू पूछ के ली थी ना। सुंदर लगै छै लेकिन चोरा के देबे? है ई गलत बात है ना। एकरा कते बोल, विचार लगलै बोल भाभी, जब मंगलसूत्र केना चोरा के दऽ दियै? अहाँ तऽ बेइज्जती करवा देली हमरा सब। ई काज नहीं ठीक होई बुझली माय, चोरी करना है सबसे बड़का गुनाह है। अपन घर में तू चोरी के लिए पुतोह के गहना छीन के तू हमरा देले हा, आय नीक बात बुझाइ छौ? तोरा नहि करे पड़ै छै बुझलिए। बाप रे। हम अहाँके एते मानै छलियै, बाते छोड़ू। आ छोड़, नहीं खोल। नहीं नहीं भाई, नहीं खोल, केहन हम बात बना देबै बजै एकरा छा? छोड़। नहीं नहीं, दऽ देबै। चोरी कल चीज हम लेब। छोड़ ना, दऽ दे। मंगलसूत्र केना दऽ दियै? कान में का दऽ दे मंगलसूत्र राख। आ चलू पसंद है तो लऽ लू कान ना में। भाभी नहीं लेब। नहि राखू राखू। चलू बुआ चलू। ना भाभी, हम तो वो नहीं घूमे जाए छली, माई कहल के ओहि दिन आइहे जमाई के लके, ताहि दुआरे चलि। अच्छा लू जाइ छी हमसब। ना ना ना, घरे घरे लऽ जाय ना पड़तै। भेलै भैया, बात दोसरी बुझू बेर भैया, आबू, चलू। जाय पड़तै। कनिया हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कर, हम नहि बुझ सकलियै ताहि दुआरे ओकरा दऽ देलियै, ओकरा नहि छलै ने ताहि दुआरे देलियै, हमरा माफ कर। अहीं सन सन सास बेटी में आ पुतोहु में भेदभाव करी बुझलियै? तऽ कते दिन जाले जवान रहब तऽ आरही ने, आ बिछाउन जे धरब तब पुतोहुओ के दिन अबही ने। आ छोड़, मैं छै मैं बुझि गेली, तोरा कथूके दिक्कत नहि होइ छौ, नहि खाय पीबऽके दिक्कत होइ छौ, नहि घरमे रहऽके दिक्कत होइ छौ, आ तू जे एना करबही हम तऽ ओकरा कोनो देबऽमे दिक्कत केलियै? तैँ तू निश्चिन्त रह, सब खुश रहतै, तू खुश रहबी घरमे सब खुश रहतै। जो अन्दरे जो, तहूँ जो अन्दरे जो। चलू खाली कतौ मतारी वहाँ जाय मतारी वहाँ, ई केहन काम केलकै, शरम लगैए हमरा। चुप न होय के दुख लागल हमरा नहीं लगली। कथी कहू, बुढ़िया तऽ नाम हंसा देलक। चलू चुपचाप। बड़ा मानै छलियै।